घर भैया नहीं छी कोई ए घरे। के छा गे मम्मी, बिजली बिल वाला अंकल आयल हौ। के आयल हौ? ए तू छा? तो वो ना केला चिकरैत रहै छौ हौ। कोन कुटाइम में चलि अबै छा? सुतलो पड़लो रहै छी तऽ। कुटाई में चलि अबै छी। बाप रे, एते मीटर के बिल। खाली पंखा में टांगे पसार के सुते में होइया आ बिजली बिल तीरे में ना होइया। 17-17 हजार रुपया के बिजली बिल है, काट दो। 17,000 के के गे माय गे, एक गो पंखा चल जाय, एगो बल्ब बड़ी उजर का। कई महीना से एगो बल्ब बरैया आ एगो पंखा हैं। 13 महीना के बिल बाकी है। 13 महीना से कत छलिया? तो 17,000 तीरे के है तो हमर मम्मीए न तीरते तो तोरा केला दुख होइ छौ? हाँ, तू बिजली बिल काटा निकला। हम कैला, हम तो फुटबे करब। लियो बिजली बिल पकड़ू। हाँ। आ एकटा बात, परसों तकला जब बिजली बिल नहीं बुझेली बिजली ऑफिस में तो वही के बिहान वेले में सीधे कट लाइन। अपने मने लाइन काटि देतै? अपने मने नहीं, हम ही अभी लाइन काटेला आ तब जे बदली ना तब सबके थाना में ठोकब। ए मर्द, जाने आ नहीं देबो तब ना। है, तमीज ना। आ तोरा नहीं है। छोड़ ना बेटा, छोड़ ना। अभी लिखबे नहीं छी बेटा के। बिजली बिल वाला छा तो बिजली बिल वाला जकरा है। छोड़ तोरा ना। जैसन थुथुर हमरा अपने घर में दिया पुता। है, जा ना तो हूँ बड़ अथी करी छा। भरि दिन तो तोरा सबके छिछियाई के काम रही हो आ बुझाइयो जेना केते बड़का हाकिम छी हम। छोड़ ने, एना केला बजै छी? कोनो दिन आके साँचो में लाइन काटि देतौ तब केना रहबे? मूड खराब कऽ के धऽ देलक। बाहु बाहु, बहुते बिल आ गेली रे। केना के भरबी एते एते ढौआ? केना के भरबी? बाप जे विदेश में कमाई तो कहीं ना विदेश से पठबा पैसा। ठीके है, ठीके है। कोनो उपाय से तो भरही पड़ती एते हाँ, तऽ ढौआ। भरऽ नहीं पड़त। कतऽ छियै? घरमे नहि छियै? हाँ। कथी करैत रहै छियै घरमे? कनिको गरम नहि लगैए घरमे? हमरा गर्मी लगे है नहीं लगे वो बात छोड़ू, हमरा ई पहले कहियो, 8,000 टका जाके बिजली बिल तीरा देना छलिए त की केलिए? बिजली बिल के वार्निंग चले एलिए। ई कथी कहू, पाइ लऽ कऽ जाइत रहियै बिजलिए बिल दै लए, रास्तामे मिल गेलै पिंगला। ओकरा रहै पैसाके जरूरी, कहलकै दुइए दिनमे दऽ देबै आ देलियै से अखन तक ओ देबे नहि करै है। हम सबटा बात बुझै छी, अहाँके सबटा बहाना छियै, बुझलियै कि नहि? खा पी गेल हेतै आ बात करै छै हमरा लग। अहाँके तऽ किनको विश्वासे हमरा पर नहि होइत रहैए। पाइके हम खा पी गेलियै? तऽ कथी के लिए देखलियै? छोड़ू, बिजली बिल जमा करेके है ने? हाँ। ओकरा बात के छोड़ू, पाइ जे घरमे है ने से लाउ आ जाके हम जमा करब। हाँ, रहै दियौ, अहाँ बस के बात नहीं है। आ हमरा बिजली बिल तीरे के होते ना तो हम अपने जाके तीरबै। हम तऽ तोरे सुविधा के लेल कहै छौ कि रौदा में टटाइ ले जो ने, जो ने, जो जमा करे के तो जो। तू ही घर के गार्जियन ना बन जो। तऽ अहाँके बस के बातो नहीं है, घर के गार्जियन बन जाइला लाइन वाला कभी मीटरो खोल के लाके चलि जेतै यऽ। सर, हम झूठ नहीं बजै छी। चलू, अहाँके हम लाइवे देखा दै छी। हाँ, चलू देखाओ। परेशान झूठे के ऑफिस में नहीं आके अहाँ सर, करै हम छलियै। अहाँके परेशान केला करब? अहूँ सरकारी आदमी, हमहूँ सरकारी हम आदमी। बुझली, हम बात बुझली। देखियौ सर, देखियौ, देखलियै सर? अच्छा, ई तार फंसेने है ना? जी सर। अच्छा, देख लेली आब हम। आब चलू, अहाँके कोन घर में तार गेलै सेहो हम देखा दै छी। चलू, ओकरा तऽ सीधे कार्रवाई करके भागी बनि गेली उ। करवाइए कि सर, पूरे जाइ छै, ओकरा सबके भीतरो में लगा सकै छी सर। आब की करऽ पड़तै से आब हम जानै छी ने। जी सर, चलू। हाँ, चलू, आगाँ बढ़ू। तोर बौ ने कोनो ढंग के आदमी नहीं हो, बुझली कि नहीं? एकटा बिजली बिल तीरा के रग दे है ओकरा। कहैत रहै छियै, एगो बात कहियो गे, तोर नामे हो बिजली, तै पर जाइ छै बिजली बिल बुझबा नहि। ले दुइया थप्पड़ देबो ना, आ जल्दी। सर, इहे रास्ता है, चलू ना, हम देखने छी ना। हे सर, सुनू ना यो सर, हम तऽ बिजली बिल बुझाबऽ जाइ छलियै, लिअ धौआ दै छी अहाँ, कनिका बुझा देब। ए, अहाँके दिमाग काम नहीं करिए की? हमरा सबके ओते अधिकार नहीं है जे बिजली बिल के पैसा हम बुझाबै। हमरा अधिकारी खाली मीटर के चेक करे के आ बिजली बिल काटे के। यो सर, देखियौ ने कते करकरौआ रौद है। ई सारी कोन बात करी छै? सारा दुनिया के मेकअप किना जाय अबैया आ बिजली बिल बुझाबऽ नहीं जाय अबैया? खाली पंखा में टंगड़ी पसार के सुतै अबैया? जतबे कहलक ओतबे बुझू ने, कर्मचारी आदमी ने, जतबे जेना समझाबे तेनाहिते काज करू अहाँ। बुझा देबो तऽ की भऽ जेतौ? आइ कहता, तू तऽ बिजली ऑफिस में रहै छ ने। ए बौआ, पैसा बुझे वाला कर्मचारी दोसरे है, हम सब छी खाली पैसा बिल काटे वाला। बेटा है कि घर वाला? बेटा है। बेटा है। जाओ जाओ सर, चलू चलू चलू। चलू, लेट होई अपना सबके। खाली बिल काटा आवे है, कनिका बुझा जेती तऽ कथी भऽ जेतियै? चल रे। ओना छी घरे यौ। हे बाहर निकलू ता। ए कथी हुलुक मुलुक करे जा चोर चढ़ी जका हैं? तोरे घर ह? नहीं तोरे छो। है चोर जका त तोरे मुंह लगै छौ, केला एना बस जागराइल जका। ऐना देखने चा अपन हैं? बिजली कर्मचारी छी, मीटर कहाँ? बिजली कर्मचारी जा? हाँ। हे कपड़ा उपड़ा हम सिए नहीं छी जे हम मीटर राखू। हो ओ कपड़ा वाला मीटर के बात न करै छी हम। अच्छा हाँ आ बुझलिए, ई जमीन नापे वाला दिया कहै छ बड़का। तऽ ऊ हमरा घर में नहीं भेटतो उ सब। हो जते बेवकूफ तू लगै छ तेते छा नहीं। ठीक ठीक बुझै छ। मीटर कहाँ? कथी के मीटर तो कहबा तब ना। हो बिजली के मीटर। ए, बिजली वाला मीटर? हाँ। मीटर हम कहाँ छी लेने, हम पड़ोसी के घर से लाइन लेने छियै, ओकरे ढौआ दै छियै। तो 100 मीटर तो हो तो 100 मीटर देखाबा। 100 मीटर कहाँ छी लेने, ओहिना हुंडिये पाइ दऽ दै छियै। तऽ तो है सब ही ही आ तो निकालबो। तू चुपचाप तू 100 मीटर देखाबा के देखबो, तू खेला करे जा। तोरा मने झूठ बुझाइ छौ, 100 मीटर है की? हो उहे कहै छियो, देखाबा ना कि कोठी में धऽ देने छौ ताला मारि के। हे तो से 100 मीटर कहियो देखने नहीं जा, एते सिहनता लागलो 100 मीटर देखे के लेल। है तू हमरा गोल गोल नहीं घुमा, 100 मीटर देखाबा फटाक दबर। वो मर कता रहते 100 मीटर, 100 मीटर घर में है देखाबा। हैं? चल हटा। है गोसाई घर है केना तोरा घुसा देबो हम, जेकरे तेकरे गोसाई घर में पैसा दियो। तो गोसाई घर में कहला तू मीटर बारे चा है बारह में रखे के चाही ना। बारह में तो हम कहलियो नहीं तोरा 100 मीटर है। तोर सब होशियारी निकाल देबो हम। है कथी के होशियारी तो निकाल देबा, हमरे घर में आबि के हमरे तो धाक देखाबा। है धाक? हां रुका अभी हम पुलिस चौकी में फोन करे छी कि हमरा मीटर चेक न करे दिए। देखियो तोरा कोन केस में हम भीतरी डालै छियो। कथी पुलिस के बजाबा ओतबा छोट छिन काम लागे। अभी जब हमरे तोरे कनी जे कनी एम्हर एम्हर दे लेबो देबो पड़ते से बात मिलाबो ना त कहाँ आब जाबा खता उपछ सब तोर पोपा पीपी निकाल दियो। केला निकालबा? ना ना निकाल दियो। तोरा घूसखोर कर्मचारी बुझाइ छो जे घूस के लोभ दै छा। ओ मर्दे नहीं तर हम अपन टैलेंट से नौकरी लेने छी, कोनो नेता के पैरवी क के नौकरी ना लेने छी। देखो तोरा की होइ छौ अभी। कहि त देलियो। हां छोड़बा कि नहीं छोड़बा? सर हां ये आदमी है। ए ये आदमी है। देखियो तार सर आयल है, आ ये हमरा गोल गोल घुमाइने है। हे की बात है ये? हैं ई बिना मीटर के अहाँ सब जे लाइन बारै छियै की उचित काम कर रहल छी अहाँ? यह 4 दिन तऽ भेलियै पड़ोसिया घर में से लाइन छी लेने। यौ अभियो यहाँ झूठ बोलै छी। पड़ोसियो के बताओ बताओ। न घरे ना है वो। सर सब झूठ बजिए, सारा सर झूठ बजिए, आदमी बड़ी चालू है। नहीं नहीं बाजार चलि एकरा शकल बना जाओ सर। ओते झूठ नहीं बाजू बुझली कि नहीं? ओहि पोले लंग से हम तारे तारे ठिकियबते अहीं घर में पूछ गेलियै। बाबू आ ई जे कहै छी 4 दिन से जे बारै छी अहाँ 1 घंटा से बारू ना, अहाँ कानून कार्रवाई में पड़ि गेल छी। चुपचाप एहि से चलू थाना, नहीं तो हम घिसीट के ल जायब हम। नहीं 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 बात हे चल हो ना कि घरों के सामान ल जतो, गैस चूल्हा सबे ल जतो। सोहर दे मने जाब, सोहर दे मने जाब कि हम हजूर अपने सब बारू हम ताला लगा के अबै छी। हे घर तार के बहाना नहीं करू, चुपचाप चलू थाना। हे चलू ना एकरा। अरे तो सब हमरा भाषा आबै